लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ जे मकर संक्रान्तिके जे नहायब, चाहे अहाँ नदीमे नहाउ, चाहे गङ्गामे नहाउ, चाहे जमुनामे नहाउ, चाहे त्रिवेणीमे नहाउ, चाहे कलपर नहाउ, चाहे बाल्टीनमे पानि भरि कऽ नहाउ, ई मन्त्र पढ़ि कऽ जे नहायब तऽ जतेक नदी छै संसारके सब नदी अहाँ लगमे उपस्थित भऽ जायत। अहाँ मन्त्र द्वारा हुनका आवाहन कऽ लेबनि, सब नदी अहाँ लगमे उपस्थित भऽ जायत आ सब नदी नहेलाके फल भेटत, अहाँके प्राप्ति भेटत, धन धान भेटत। अहाँके सब नदी नहेलाके फल भेटत। जेना गङ्गा नहाय लए जाइ छी, जमुना काशीमे जाइ छी, प्रयागमे जाइ छी, उज्जैनमे जाइ छी, सब जगह जाइ छी नहायके लेल, सब नदीके अहाँके फल भेट जायत। एहि मन्त्र पढ़लासँ जहाँ बाल्टीनोमे पानि धऽ कऽ नहायब तऽ अहाँके ई मन्त्र पढ़ि कऽ नहायके अइ तऽ अहाँके सभटा फल भेटत आ सभ नदी अहाँके लगमे आबि जायत। अहाँके लए मन्त्रसँ हुनका सभके आवाहन कऽ लेबनि तऽ ओ नदीके पानि अहाँके गङ्गा जमुना सरस्वती सभ गङ्गा सागर सभ अहाँके भेट जायत। सुनू मन्त्र जे कहै छी से जखने अहाँ बैसब नहायके लेल चाहे घुसब पानिमे तऽ कहबै गङ्गा बहे गोदावरी तीरथ में प्रयाग, धन्य भाग कौशल्या को राम लिए अवतार। हे गंगा सागर, हे पाप दो धोइनी गंगा, हे मोक्षदायिनी गंगा, हे गंगा, हे गंगा, हम अहाँमे डूब लगा रहल छी, हममे अहाँ, अहाँमे हम नहा रहल छी, हमरा अहाँ पापसँ जे छै से पापके धोआ दिअ, हमरा पापसँ हमरा निष्कण्ट बना दिअ, हम पापी नरकी अधर्मी छी। सभ देवता सभ नदी आबि कऽ एहि जलमे प्रवेश करू आ हमरा जे छै से पापसँ हमरा निष्कण्ट बना दिअ। मकर संक्रान्तिके दिन हम डूब लगा रहल छी अहाँके ई मन्त्र पढ़ि कऽ। मन्त्र पढ़ि कऽ अहाँ देहपर पानि ढारि लेब आ डूब लगा लेब, अहाँके सभ नदी आवाहन भऽ कऽ अहाँ लगमे आबि जायत आ सभसँ अहाँके प्राप्ति भेट जायत, धर्म प्राप्ति भेट जायत। मोक्ष देबयवाली गङ्गा छथिन, त्रिवेणी छथिन, कावेरी छथिन, सभटा प्राप्ति भऽ जायत। एहि मन्त्रमे इएह अइ। हमरा तऽ अबैए नहि किछु, अपने सभके अपने सभ जे कहै छियै से अपने सभके दऽ रहल छी। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।